हमरा कनिया के ओ हमरा कनिया के दू बीता के दिल आबैया महीना 2400 के बिल। हमरा कनिया के दू बीता के दिल आबैया महीना 2400 के बिल। ओ राते गरी गेलै ओ राते गरी गेलै 2 इंची के किल कराबैया 500 के बिल। खर्चा करा देलक 500 के बिल। जा रहल छी बियाह में, बियाह करवा दे संपूर्ण तरह से। कोई छी पंडीजी गोर लागै छी। गोर लागै छी। एको बेर खोज पूछै केलु फोनो केलु। पंडीजी देखियो त अपना मोबाइल में 4 बेर हम फोन केलौ। झूठा का बात नहीं पदाओ। बात पदेने छी देखथिन उल्टे हमरे पर गड़ जाय छथिन। है कत बस जल्दी बस। अत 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 बैठथिन हिनकर आसन लगले छै। है आई सब कहा का आई सब के साइड में रखू ना। बात करे कोनो चीज के व्यवस्था केने रही है कन। अब बात करे हमरा ई एथिन तहन न बतेथिन पंडित जी न बतबै छै की की चाही की चाही आ कथि कथि करऽ पड़तै। अपने लेट से एलखिन हन। सब व्यवस्था भेल है टाइट। हां सब भेल छै। दुल्हा दुल्हन से बैसल छै 1 घंटा। झूठो के झाला टांग देलक हन बॉल बढ़ रहल नहीं आ झाला टांग देलक त झाला देखबै है देखबै है देखबै है। पहले से केला गुस्सा के चिल्लायल है पंडित जी त पेंट न पहनने है। कथि फुदर फुदर केने छी कथि केने छी फुदर फुदर पंडित जी। हां केने है कहलियन जे धोती पहने भूल गेलखिन की है है बस इहा सब अहाँ से केना जरि होय है इहा पर नजर पड़ै है। हां जे काम एली उ काम करबे कि नहीं करबे। नहीं छै के बहिन नजर छै त घरे न कोई के धोती पहन के ला के पेन पहन के नहीं सेहनी भाई लागे छै की पंडित जी के गर्मी लागै छै पेन। ओ देखियो अहाँ के ससुराल में एहन पंडित जी गंगा जल गंगा जल लाओ कहां है। हैया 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 पंडित जी है ई त कलसा भेलै। गंगा जल लाओ गंगा जल गंगा जल बात करे है कर एको गो बीज के समान त पूरे नहीं कर आ झूठा के कहे पंडित जी लेट कर देलकै पंडित जी लेट कर देलकै। हां हमर दुख हमर दुख खुल गेल पंडित जी। है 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 ई ककर कन्या है बौआ ककर कन्या है कन हमर सरोजनी लगथिन। अकरा मर्दावा के समझा दियो समझा दियो बौआ। बात करे है कन हमरा नंगी हां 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 ई केने है भौजिया चश्मा देखियो चश्मा देखो हैया लिया पंडित जी। हे हे लाल साड़ी वाली तोरे देखै छिया हम तखै से बड़ छथिन। हे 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 दांत फाड़ने है जना लागे हमरा एहन दांते ने ककरो है जजमानी करे दांत फाड़ै है। चश्मा में शीशा किया ने लगा लेलखिन। है हम लगाइए या नहीं लगाइए अहाँ के कहै के मतलब की हां हमरा देखाई नहीं दे है की। हां अहाँ पीला साड़ी पहने छी कि नहीं पहले बाजू। हां पहने छी देखे ले तब ने कहलू अहाँ के। मोबाइल सब रखने छथिन। देखो देखो बौआ हमरा पिनका रहल ई सब देखनी हो। बैगन 10 रुपया आलू 10 रुपया बैगन 10 रुपया पंडित जी के जेब में मोबाइल नोकिया चलेला जे पंडित जी हिलेला टिकिया देखी देखी चलेला जे पंडित जी हिलेला टिकिया। है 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 हमर टिकी हिले या चाहे कुछ हिले अहाँ सब के की जाय है कन है हमर सब की जाय है कथि ले गोसाइ छथिन पंडित जी। और बात लाल लिपस्टिक लगा लेन है आ जना लगा छमरे बादाम गिरता खेपर के ने है बात करे है पंडित जी कम तो नहीं अहाँ पर कना से टिकल ये कना टिकल से ये दाई हमरा के ससुराल में पंडित जी ना बो जे गुलाब के पेड़ लगेन छथिन कत आंगन में आंगन में त लगले है ओते टिकी में लगा लेलखिन। देख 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 हे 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 देख हम फेर हम छोड़ छाड़ के चल जाएब छोड़ छाड़ के चल जाएब। करथिन विधि करथिन बात करे है बात देखियो अखन तक त बिहार समाप्त भ गेल है। अच्छा सब कहां गेलै अच्छा सब कहां गेलै सब ओही में चमचंगेरा में एहि में ले कहां है कहां है छै ने देखो देखियो है सब धान सब छै। ये देखहक सूरा खेल गहूम के ई ल आयल हन कहां कत से उठा के आ ई कहे अच्छा थे त सर त इनके आर के न दान हेथिन त ले ले पंडित जी सारल गया पंडित जी सब त सब चीज ख्याल रहै छै। हां चलू बात खत्म करू, बात खत्म। हां ई करब के बियाह करब पहिले ई बताओ। बकलेल बाबा ना बकलेल बाबा ना एक राती दहिला करै छै खाना बकलेल बाबा ना दूर दूर बाबा ना। हे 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 हम एक राती दहिला हम की केली अखन दही खेबो ने खाना ढकलेल बाबा ना बकलेल बाबा। करो करो बियाह। नहीं नहीं चलू हटो। पंडित जी कैला भागे छै? हम अखन दहियो चिखबो केलु। एक लोटा पानी तू समधी तैयार ओकर के हां हां दिशा फिर कयाली। हां पानी कंतू ना हे देखियो अहां बुते साइन हाथ भंगठी हाथ पंडित जी के दियो गा पानी लो जे देखियो कनी एक कुत्ता देखिए छोटा पान पानी ओ न जे समधी जी ओतै ने दूरा पर मारै छलै जे मैं कते पानी कंतू हुनिया नहीं भेटलै। भौजी कनी आबै छै एकरा पानी दो पानी के अशुद्ध भ के आयल हन? के अशुद्ध भ के? हाय पंडित जी हमी ना लड़का के बाप भेलियै। हाय त अशुद्ध एलु अहाँ शुद्ध भ के आओ। जाथिन ने धोग लग। अरे अखने की देर पहले हम शुद्ध छलियै, 5 मिनट में जे हम अशुद्ध भ गेलियै। बुझाओ ने डबरा में धोके जाथिन ने बगले में पोखर छन ओय में धोले के। हां छै घरे के बगल में। ठीक है हम अबै छी पछुआ के अबै छी। हम कंगरा ने जथिन दीद करियो पंडित जी करियो। पंडित जी एना जे गोसैथिन त जजमान सब के केना हेतै शादी विवाह बियाह कहथिन? ले चल ले है कनिया लिया पढ़ाथिन मंत्र इदम इदम पुष्पम पुष्पम तांबू तांबू जथाभाग जथाभाग नाना विधि। पंडित जी हमर नाना मर गेल। है जतबे कहियो ओतबे पढ़ल कर मंत्र। तू कते पढ़ल छी? पढ़ल छी कि नहीं? गोसैबे करे चार बात पंडित जी पिन काहे के? पंडित जी अहाँ संस्कृत व्याकरण के हिसाब से नाना विधि पढ़बे करती। तो नाना तो हमर मर गेल त केना एतै यहाँ पर? चल शुद्ध कर अपना देह पर ठीक। पंडित जी ठीक ठीक मंत्र पढ़ाइयो, गलती नहीं पढ़ाइयो। शादी विवाह एके बेर होइ छै कि दू बेर के होइ छै? हमरा सिखबै छी, हमरा सिखबै छी ये। हां जी का मंत्र पढ़थिन। हां मधमा से पास छी, मधमा से मधमा से पास छी वो संस्कृत स्कूल से। के बना के सब बात एकर अजीबे। पंडित करत करत हमर दाढ़ी मोच पाइ जाय। अब हमरा अहाँ सिखबै छी। पंडित जी चश्मा गिरल जाइए ठीक कर लियो। देखा हाय हाय ई कोन बात बाजै छी अहाँ सब? हाय चश्मा हमर गिर जेतै। चश्मा कहल में नहीं या देखियो ने। हाय तू ककर बेटी पुतो छा? ककर बेटी पुतो छा? तोरा तखन से बड़ लबर लबर बाजै छा। पंडित जी करै छै कोना बिटंडी जका? पंडित जी करै छै कोना बिटंडी जका? एकर मुँह लागै छै बुढ़वा बंदर जका। एकर मुँह लागै छै बुढ़वा बंदर जका। पंडित जी करै छै कोना बिटंडी जका? पंडित जी करै छै कोना बिटंडी जका? हिनकर मुँह लागै छै छुछुनर जका। हिनकर मुँह लागै छै बंदर के पूछो जका। हाय हाय कोन बात बाजू यो? अहाँ के छी? के छी अहाँ? हम लड़का के बाप भेलियै। हमर मुँह देखलो त छुछुनर छियै। हमर मुँह छुछुनर जका लागै है। केहन चिकन अहाँ के भला आदमी नहीं त मुँह कर लगै है। ई टिकी देखे त बानर के पूछ जका लागै है। अहाँ बताओ उचित फैसला त करू। की करबै की करबै? अहिना विवाह शादी में चलै है बुझलियै? कोची चलतै यौ? कुछ से कुछ बात देबै अहाँ। मंत्र अगला बीच पर हम सब अपन काम करै छी। ओनाते हंसी मजाक करे हमरा देखियो हे मुंह देखियो के चूड़ा नहीं त बांध के छै। हाय अहाँ सही जेबै हम, लेकिन सहे वाला बात नहीं। हमरा त हन हन का गाड़ी देलक हन, लेकिन एकरा सबके बात मन में नहीं लगाओ। आगा काज करम शुरू करू। इदम इदम अक्षतम अक्षतम मंगलम मंगलम मोंग मोंग स्वाहा। मोंग नहीं निकलल हमर। हाय पट पट जे कहै पंडित जी ततने का केना पढ़ाबै छथिन? ठीक से कोन मंत्र पढ़बै छथिन? मधमा से पास छथिन वैसा नीक से पढ़ा ले। सही कहै छी भौजी। समझा दियो ओकरा सबके। हम निकल जेबै एतऽ से त फेर बियाह बियाह हेरै जाय। दोसरो विवाह में जेथिन नहीं ने देखियो त हम कहाँ कहै छी वैसा नीक से हमर ननद जे छै से मंत्र पढ़ाबै छै। पढ़ा लिया नहीं नहीं पढ़ा लिया। पंडित जी पंडित जी केहन बात बाजै? एहन बात बाजब। अच्छा अच्छा आब नै बाजब, छोड़ू ना। ई की बुझाइया एखन 500 में खरीद लेलियै पंडित जी के, खरीद लेलियै यौ। कहाँ कहै छियनि खरीद लेलियनि यौ पंडित? एक रात में हम 2-2 हजार रुपया कमा लै छी, 4-4 ठाम जाके। अच्छा पंडित जी आज 500 में खरीद लेलक। अहाँ तऽ विध करथिन, हम सब नहीं समझलियै एना विध हाँ, करथिन। कनि केना बढ़िआँ से बसाइ करथिन। छथिन। आब गीत गाइयो, पंडित गीत जी गाइयो। यौ, बाप रे, एगो जुलुम बात होलै गाय के दाय। कथी? गे my कथी ये जुलुम? पेठिया से जे काल्हि आबै छलियै हाँ। से चौराहा पर छोरा की कहलकै जे पंडित जी नहीं छथिन, हाँ, हाँ। हुनकर कनिया तऽ दोसर साथे चलि गेलै। है है है, के बाजलक अहाँके? के बाजलक? के छलौ उ छोरा? बाजू तऽ अहाँ। तमसा है बिगड़ 400 रद्दी फाड़ि देबै, 400 रद्दी फाड़ि देबै ओकरा तऽ हम। हाँ? हमरा हमरा बहू के बारे में एहन एहन गप, एहन तेहन गप कहब। पंडित जी, आब नहि कहब, आब आब विध पंडित जी आब कराबियौ। नहि बात है, आगा कार्यक्रम पर अभी है, लेट भ रहले हन। जल्दी विध कराबियौ। लेट कथी यौ? हमरा बहू के बारे में कहत उड़हरि गेलै। आँय, हमर बहू उड़री ढली यौ। पंडित जी, पंडित जी, पंडित जी लटकै है। कथी लटकी? टिक्की। फेर देखू। उधर नहीं ना ध्यान दू, अहाँ काज करू बीपी ना। हमर जखन हाई हैत तऽ हम ककरो नहि बख्शब। अच्छा पूजा हम ई सोचत चंगेरा के पलट के उठा फाड़ इधर देब। मंत्र चलते, गीत विध उठा। करथिन, विध करथिन। करथिन, आगे गीत बढ़ा, उठा इधर मंत्र चलते। हां आगे आगे काम, आगे काम। एलै ओम ओम मंगलम मंगलम छुछुरा नाम छुछना जल्दी पार बाबा। छुछना नाम। हाँ जे जे कोई से तो पढ़ी ना रे। तामू मौसा दीदी मौसा के दीदी। हाँ। हे शोभे एलै शोभा के लगनमा शोभे हे शोभे के कनिया शोभे पंडित जी के बाई नहीं शोभे पंडित जी के कनिया शोभे पंडित जी के बहिनी शोभे एलै सुबह के लगनमा शोभे ध्यान कन्ना न दिए, कन्ना न दिए। एलै सुबह के लगनमा शोभे हो शोभे शोभे बोले दादा शोभे बोलो दादे शोभे हो दादी शोभे हो शोभे लै सबके लगनमा शोभे हो 5100 रुपया दान दक्षिणा दियो, दक्षिणा दियो। 5100? हाँ दक्षिणा लाओ। हाय 5100 के 51 रुपया। की बजलियै पंडित अरे जी? लाओ ना, पंडित जी बात करे है। अखन सब विध बाकी छै, पहिले दक्षिणा चालू मरबा पर के विध हेतै, फेर बेदी लगल नहीं हेतै, लावा आखिरी छिड़कै एके गो सिन्दूर दान मंत्र के हेतै, मांगै तब ने। छथुन। हेलो देखियौ। हेलो ओम ओम चंदनम चंदनम चंदन ला, चंदन ला। देखियौ। है उ कोन सिंदूर दै छियै? चंदन छै, चंदन भेलनि। चंदन छै। चलू ओकरा रखू, देखियौ देखियौ। ओते ओते हम एक्स्ट्रा लऽ के चलै छियै। तऽ ई आप एक्स्ट्रा। लेलखिन। बौआ कपार में ला। हाँ ठीक से लगा, ठीक से। ओम ओम चंदनम चंदनम पत्ता पत्ता लगमम। लगनम। हाँ, लगा। के 3 गो पत्ता रहरी के 3 गो पत्ता तीनों का चना रे तीनों का चना रे पंडित जी के 3 गो बहिनिया तीनों छै छिना रे पंडित जी के 3 गो बहिन तीनों छै छिना रे। सीताराम सीताराम अब नहीं रुकब, नहीं रुकब। 3 गो पत्ता कहाँ जा रहल तीनों का चना रे पंडित जी के 3 गो देखियो, सुनियो। तीनों छै छिना रे ये गीत में ई बात है का? 3 गो बहिन तीनों बुझलियै? छै छिना एहि बात के एतराज नहि मानू। अब हम नहीं करब बियाह, बियाह नहीं करब, नहीं करब। अब कराओ, आहे सब कराओ बियाह। हमरा बेसी तंग नहीं चल करू, तंग नहीं चल करू। आप बियाह करो, हम चल बड़का ये सब बियाह करबै। यो पंडित जी या रुकू ना, या रुकियो। या। पंडित जी तऽ भागि गेलै। आब बाबू कोना के हो। बियाह होतै? बाबू आँय? अब केना के बियाह होते हमर? ए सरबा वएह बात तऽ हम सोचि रहल छी। आँय तते ने ई सब जे चौल मजा करे लगलै जे सब छोड़ि छाड़ि कऽ भागि गेलै। साला हमरे बियाह में 9 गो भदवा लग जाय हकन। की कहू आब की नहि से नहि जाय। हंसी मजाक कर छै थोड़े ना पंडित जी। बड़ पिनका छलखिन भागि गेलखिन। पंडित जी अपने पिनका छलै। आइ अहाँ सब की जे टुकु टुकु ताकि रहल छी? आँय अहाँ सबके मजा अबै है? आँय देखै छी हमरा बेटा के जे बियाह तऽ किछु कऽ के छोड़ि देलक। पंडीजी के जी ने के ने ई सब जे की ने की कहि देलकै आ सब देखियौ विवाह के पूरा मंत्रो नहि भेलै पूरा आ सब छोड़ि के चलि गेलै। अरे पंडीजी होइ छथुन श्रेष्ठ आदमी, नियम निष्ठा से कोनो मंत्र के उच्चारण करै छथुन आ ओ तऽ तते ने अहाँ सब जे चल मजा करे लगबै तऽ भगबे नहि करतै यौ। एहन नहि करबाक चाही। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती ई सब केलकै से गलती अपने सब नहि करब, नहि तऽ अहूँ सबके विवाहमे अहिना जे हयत किछु भऽ जायत।